आओर कथी गोदबै? गोदना गोदै छियै? हाँ। हाँ। अरे अहीं सबके तऽ इंतजार से हम इंतजार बहुत दिन से करै छलियै। सही में? हाँ। इंतजार करै अहाँ छलियै? गोदेबै? नहीं नहीं, अरे हमर कनिया के है शौख लागल जे हम गोदना गोदायब, गोदना गोदायब, बुझलियै? हाँ। ताहि दुआरे अहाँ सबके जे खूब पेड़ा खोजै छलियै, आइ आइ भेंट भऽ सुनियौ गेलियै। ने, अगर अहाँ के मन हैत गोदबै के तऽ हम जे छै से अहाँ के गोद गोदि देब। देब। अहाँ के कनिया जे गोदायत हाँ। तऽ हम गोदि देबै। देखै छियै हमर दूल्हा ई रंग बिरंग के गोदना गोदै एक पर छथिन। एक डिजाइन दै ठीक छियै। है, ठीक है, ये कनिया जो हमर गुदेतै तऽ हमहूँ ना गोदा लेबै। हाँ, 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 हाँ। ठीक छै, बैठू। बोलाइयो। बैठू बैठू बैठू, बजबै छी कनिया के। हाँ, बोले नहीं आओ। के कहाँ गेलियै? बैठलियो। ओरिया कऽ उतरू। बिरंग ओरिया कऽ उतरू। गोदना मोरे। बैस। के सब छै ये? आँय? के छै ई? अरे यह ना गोदना वाली है। गोदना वाली? हाँ। कतऽ से बजेलियै एकरा सबके? अरे बाप रे, हम हूँ एकरा सबके राह पेड़ा खोजैत रहियै, देखियौ भूलर भटकल कहाँ से ने कहाँ से आबि गेल। आइयो बाबा। हाँ। अहाँ कहलियै हम अपना कनिया के गोदना गोदेबै, तऽ ई जे छै से लड़की के उठा के अपना बेटी के लेलियै। हाँ? पहली बार देख रहल छी जे बाप बेटी के गोदना गोदाबै लए अयलै। अरे अहाँके शरम नहि होइया, विचार नहि होइया? हैं? ई हमर बेटी है। यौ बाबा, ठीक है, तऽ हमर दूल्हा कहै छथिन, अहाँ कहलियै ने जे हम कनिया के आनऽ जाइ छियै, तऽ अपना बेटी के लेलियै। अरे ई हमर कनिया ना भेलै। ई हमर घर वाला छथिन। बुझबे नहि करै छै अहाँ से। हमर बाबू जे बियाह केलकै एकरा से, जे कनि लेट कऽ देलकै ज्यादा, ताहि दुआरे उमर जे है हा के हमर ऊपर चलि गेलै। आ एकर बाबू जे है सबेर सकाल बियाह केलकै, ताहि दुआरे बेचारी हमरा से 10 साल के छोट है। ओ एना होइया एने? हाँ। अच्छा बैठू, कोन कोन डिजाइन अहाँ सब गोदना गोदेबै से बोलू। बैसू ना, बैसू ना, बढ़िया के बैसू। हिनका देखै हम छियै। गोदबै, अहाँके ई गोदत, एम्हर आउ। ई बात है। हाँ, अहाँ एम्हर आउ। अहाँके तऽ पहिलिये ने कहलहुँ। अहाँके हम गोदब आ हिनका ई ये गोदत। हाँ? अहाँ किया गोदबबै? कथी? अहाँ किया गोदबै? एम्हरे बैसू। रुकू ने, देखियौ अहाँ गोदेबै तऽ हम केना छोड़ि देबै, हमहूँ ने गोदा लेबै। हाँ, नाम लिखा लेत अहाँके हाथ पर। अहाँके नाम एहि पर हम लिखा लेबै तऽ यहाँ भूत लेब नहि, आ न हम कतौ भूत लेबै। जाउ, अहाँके जे मनमे अबै से करू। हाँ, गोदू गोदू हमरा कनिया के। हाँ, ई भेल ने। ओहिमे जे है शंखा चूड़ी से बना देबै है ना, ओहिके बाद जे चंपा फूल से बना देबै। ओकर बाद कमल के फूल है से बना अच्छा देबै। सुनू ने। हाँ। ओ तऽ कनिया अपने जे जे छै से गोदैथिन तऽ ओ अपन कहथिन। अपने फरमाइश अहाँ करथिन। की गोदेबै से हमरा अहाँ कहू ने। हाँ। ओ हम? हाँ। हमरा एहिमे लिख दू ने हमरा बाबू के नाम। ये हमर नाम लिखवायब कि बाबू मर गेलै ने, बाबू के नाम लिखवा के की करबै? अरे हम अपन बाबू के नाम जे नहीं लिखेबै तऽ केना लोक चिन्हतै जे यहाँ के बाबू के है, नहीं तऽ हमहूँ जहाँ तहाँ भूतला जेबै। और आगे घुसे का ने। हाँ। हाँ। हमरा लिख दू एहिमे। नहीं, हमर नाम लिख दियौ। आब दुनू गोटा में छै फरियाओ, किनकर अरे नाम अहाँ के लिखू? नाम लिखा के की करबै हम? हमरा तऽ जिनकर नाम कहबै, जे हमर कहबै से नाम जे लिख। लिखबबै तैं ने लोक कहतै कि अहाँ हमर घर वाला छी, हम अहाँ के घर वाली छी। हमरा कनिया के नाम लिखू। माय के की नाम है? तऽ फेर बाद में ने कहबै मेटबै ला, ई नहि मेटाइ छै, हाँ। एक बेर गोदा जाइ छै तऽ मेटा जिंदगी नहि, भर रहै जिंदगी छै। भर मारबै बुझो तहिये मेटात गोदना। एहिमे लिखू ढोरवा कुमार ललिया देवी लिखू। अच्छा ढोरवा पहिने हमर नाम लिखब। हाँ? देखियौ। पहिले ए, एना जे दुनू गोटा झगड़ा पहिले करबै जे यहाँ के नाम ऊपर में लिख देतै तऽ हमरा तऽ जान देतै ने हमरा नाव के। आँय? नहीं जतै छै ये। पहिले हमरा ऊपर में नाव रहा दियौ। पहिले हेलो, हमर सुनू। नाव ऊपर में लिखू। ई दुनू गोटा झंझट नहि फरियातै, चलू दोसर अंगना चलू, हे लग जाउ नहि गोदम ये जाउ। गोधाबऽ के छै, बैसू ना। है अहाँ के जे है कमाए के है कि नहीं है? सएह तऽ ने। कमाए के या तऽ हमरा अहाँ में लेपटायल रकम तऽ ता हमरा कए गो जे छै से आगुओ अंगना हमरा छूटि जाइके जायत। ना है। आगुओ देखै के या नहि यौ? से से ज्यादा यहाँ छल छल कर रहली है। सुनू ना, हमरो सब अयो, काज हुनका छै। कला कुछो कहै छै, ओकरे पर हमर दार मदार है। हमरा दार बुझो नहि मदार है छियै। तऽ हम कहाँ के कहै छियै? दूगो रुपया कमाबै तब ने बाल बच्चा के देखबै। यहाँ हुनका से। कुछो नहि कहियो, बुझलियै? हाँ तऽ जल्दी गोदाउ, जल्दी बोलू उहे से की हमर रोजी रोटी है, उहे हमर पर हमर नाम पहिले ऊपर में दियौ, एकर नाम नीचा करू। नहीं, पहिले हमर नाम लिखेतै। न बुझियौ। ये ए ई जे ऊपर चढ़ि जेतै तऽ हम दबा जेबै नहि। यौ हम ये नहि किछु सुनू बुझै ना। छी, हमरा जे कहबै से गोद दे, पहिले अहाँ अपना दुनू फरिया अरे भाई लिअ। साहब हाँ। ऊपर जे अपन नाम लिखवा लेतै तऽ नीचा जे हमर नाम रहतै तऽ ओ तऽ मेटा के कोनो मौगी छौरी के नाम ही बुढ़वा लिखवा लेत। ई कोन बात भेलै? से तऽ आब अहाँ जानू, अहाँके घर ना बार छी। ऊपर हमर नाम रह दिअ। गे तू रवि ऊपर तऽ हम नीचा में जता जेबै ना, बात नहीं के जता। बुझी तू। नहीं जाता है, हमरा गोद दिए, माय के नाम लिख चल दिए। की नाम है मैं? अहाँके किया ने बुझाइ है? हमरा केहन बुझाइ दैया, ओ तऽ कनिया जे कहैया वएह बात हैत। ओकरे नाम ऊपर रहतै? हाँ। तब आँय? ओकर नाम रहते ऊपर में रहते ललिया देवी हाँ। आ ढोरबा नीचा में कुमार। रहते ढोरबा कुमार। बुझियौ ई तऽ हमरे बहू के पहचान ले रहली हन। नहीं यो हम यार गोद हमरा बाबू नहीं है जिंदा ते दुआरे ये। आँय? हमरा बहू के यहाँ पर हमर बचलर बने कहै छी अहाँ। जाओ अहाँ तऽ जे छै से अहाँके वाजिब बात कहै छी तैयो नहि निकलै छै, अहाँ अपने फरिया नहि गोद में चलू यो चलू छोड़। ये बैसू ना ऐ, बैसू ना समझैलहुँ गोधावा ना के छै। कनिया के। शांत रहू शांत रहू। चलू की नाम भेल माय के? मंदोदरी देवी। जल्दी जे छै से गोदू की गाना कहू? सुनू, ए गाना शुरू करू, गाना शुरू कर तऽ। ठीक है चलू। गाना शुरू कनिया कर के ना। नाम ऊपर लिख दियौ। ठीक छै। गाना शुरू करू। ललिया देवी ढोरबा कुमार अखन नीचा। सुनू ना, ठीक, हाँ। हाथे में नहीं गोदबाबै, एत्ता गोदबाबै, एत्ता गोदबाबै, एत्ता गोदबाबै। सब ठामन हम गोइ देब, हाँ। जहाँ जहाँ कहबै अहाँ तहाँ कतऽ तहाँ गोदेबै यौ? आँय? अहाँ कतऽ कतऽ गोदेबै? हम एतौ गोदेबै सीना पर, हाँ। ओहिके बाद ढोरी पर सेहो हम गोदेबै। एतऽ पर हनुमान जी के एतऽ नाम लिखबै। ढोरी में? हाँ। लेकिन बर्दाश्त करऽ पड़त। आँय? हाँ तखन जे कहबै कि की, हाँ, हाँ, बुझलियै। बर्दाश्त करबै नहि, दुखाइ है तऽ लोक बर्दाश्त नहि करै है, तहिना हमरा दुखेतै तऽ हम बर्दाश्त कऽ लेबै दाँत पीस कऽ। एक सुई एगो दल गैलिया छौड़ी देहैया तोरा सिहरौ रे जान रे जान रे दोसर सुइया में देहिया तोरा गुदगुदैया रे जान रे जान रे दोसर सुइया में देहिया तोरा गुदगुदिया रे जान। यौ यार छोड़ नहीं है। एना अहाँ करबै तऽ हड्डी तक चलि जाय सुइया। बड़ दुखाइ छै। बर्दाश्त करू ना, दाँत पर दाँत पीसने एते करू। जोर से अहाँ जे भोंकबै तऽ हमरा कनियो केना दुखेतै? आँय? दुखाइए, बड़ दुखाइ। अहाँके नाव पर ज्यादा जोर लगबै है ई। यौ। भोंके तऽ हमरा नहि कहत। सुनू, एक रंग के सुइया नहि भोकै छी, लाल पियर हरा ब्लू सब कलर के रंग बिरंग के फूल अहाँ के ओ निखरि तऽ रहल हैबे छै। है ने, तऽ पहिले एकरे नाम न लिख रहलियै हन। तऽ लिखे आ तऽ छी। ज्यादा जोर से भोंकबै तऽ ओहि बेचारी के हमरा नाम दुखेतै। पर जोर नहीं देबै। ओकरा ने दुखाए लगतै। ओरिया के कहूँ बेचारी कोमल है आ दूजी बाजन से है। एहिमे जे छै से अहाँ के बाबू के अहाँ के नाम लिख देलहुँ, आ दिल में जे छै से हुनकर कनिया के नाम लिखब। हाँ दिल। हाँ हाँ निकाल हाँ। निकाल। दिल में? हाँ। ना, दिल में हम अपन काका के नाम लिखायब। हे भगवान, केना अहाँ करै छियै? हाँ। काका के नाम। काका हमरा बचपन में दूध पियने रहे यौ चुसनी में। फेर आब आबि कऽ फँसि गेलियै अहाँ। देखियौ हाँ। हमे आर जे गोदै छियै ने तऽ दुल्हा के नाम एहि दिल में लिखायल जाइ छै। हाँ। आ पहिले एकर नाम लिखू ना। तऽ अहाँ जे छै से ओ अहाँ के नाम लिखत ओ अपना दिल में, आ हाँ। कनिया के नाम अहाँ अपना दिल में यौ लिखू। हाँ। हम यहाँ पर लिख देब अहाँ के नाम। हाँ वहाँ पर। ठीक छै। हाँ। पहिने अहाँ हमर नाम लिखवा लेब। हाँ। ठीक है। अहाँ के नाम लिख देब ओहिमे ढोरबा कुमार। ठीक है ठीक है, वहाँ लिखू। ठीक छै। तऽ फेर हमर नाम जे है ओकरा मंगलसूत्र से झपा जेतै। आ नहीं सुनू झपेतै। ने, ई दोसर का सुइया पहिले फाइनल हुआ दियौ ने। अच्छा गोद अखन गोद एके गो सुइया फाइनल भेलै। हौले हौले भोंकू हमरा। हाँ बड़ दुखाइ छै। दोसर सुइया घोपल गइलिया छौरी देहिया तो भऽ गेल, अहाँके नाम बुझलियै? लिखा गेल। आब ठीक घर छै। वाला के नाम अहाँके आब अहाँके दिल पर कनिया के नाम लिखै छी। की लिखू? लिखू। ढोरबा कुमार। ठीक है, तेसर सुइया गोदल गइलिया छौरी दुल्हा हमर ठीक से रहू ना। पुरनिया रे दाँत पीसने जान रे जान आय, आय, आय। अंगे अंगे आय, रुको, छूटै रुको। छै। की भेलै? आइए माय के नाम लिखली तऽ ओते नहि छटपटेलियै, घर की वाला के नाम भेल? लिखै छी तऽ छटपटाइ छी। अहाँके अपन नाम बाबू के नाम कते नीक से लिखलियै, कनिया के नाम जे सीना में लिखै छी तऽ अहाँ की लक्षर पटा लेलियै? रुकू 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 ना, रुकू। हमरा कहे के मतलब है कि पुरनका जे गीत गबै छी हाँ से हमरो नहीं ठीक लगै है, बुझलियै? नया जमाना के कोनो गीत गबियौ ना, ओ गीत हमरो नीक लगैया, हमरा कनियो के नीक लगैया। की नयका वाला गीत दिए डीजे वाला? ई की गबै छलखिन हमरा ना किछु समझ में आबै। ओ लिलिया छौरी वाला गीत गा रहलै हन। ओ छौरी कहिया मरलै कि खपलै आइ तक कोनो था पता है? आ लिलिया छौरी लिलिया छौरी अहाँ कहि रहली हन। यौ बड़ नीक गाना छलै यौ। सुनू, हाँ। अहाँ उठाउ अपन गाना। ठीक है। हाँ, नहीं पसंद छै हिनका सब। दियौ नवका गीत दियौ। दोसर रारा अंगना में हिंदुस्तानी पसंद के होइ जे छै। है, हाँ, सच कहते हैं दुनिया वाले प्यार ना कर। शुरू करू। चलू। नया ठीक गीत छै, दियौ। उघारू धरी। चलो। हाय, छाती पर भेबे दांत नहि पर केलै। दांत चढ़ेने रहू। चलो। सच कहते हैं दुनिया वाले प्यार न कर, प्यार तो है एक रोग बुरा, इस रोग से डर। दीवानों के मस्ती में तन्हाई है, इश्क का दूजा नाम तो यार जुदाई है। हाय, आब के कोन लागल? अहाँ गीत गाबऽ रहलियै हन? आय? ई हमरा गीत एकदम पसंद नहीं है। हमरा ई गीत से तकलीफ भऽ रहल हन दिल में। जुदाई वाला गाना नहीं गबियौ, ओ। बुढ़वा के खौंजी बरै छै। रोमांटिक वाला, रोमांटिक वाला, जीत जाट वाला। जीत जाट वाला। हाँ। चलिए। अच्छा, हमे गाबै छी। नहीं नहीं, हम गबै छी फेर। हाँ। एगो गाबि दै छियनि हिनका। नहीं नहीं, पसंद रोमांटिक वाला अहाँ के पसंद वाला दऽ हाँ, गाओ गाओ। ठीक छै। तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम, अब यहाँ से कहाँ जाए हम, तेरे बाहों में मर जाए हम। हाय, अहाँ घर वाला हम छियै, अहाँ ओकरा बाहों में मरबै? नहीं, हम तऽ गाना न गा रहल छियै, हम केला मरबै? नहीं, देखो बात खराब हो जात। गाना उल्टा पुल्टा नहीं गबियौ। देखियौ तऽ यहाँ से अहाँके सखी कहैया। उल्टा पुल्टा नहि गाबै छै। अहाँ कहलियै जे नया जमाना के गाना गाबै लए, पुरना जमाना के छलै तऽ नीके तऽ तऽ गाना कहले गबै ला तऽ कहते कि आपके बाहों में मर जाऊंगा। ये गीत गबै छै। नहीं, एहन बात नहीं होतै। आयो। दूसरा गीत गाओ, दूसरा गीत गाओ। अहे मरबै एकरा बाह में, हम हाय। केला मरबै? आयौ, चुप रहू, ई चुप। बहुत जे छै बुढ़ बाग के छोड़ू नहि गो आधे पर। हायो, जाय कत छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै, ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।